करै छी सब गोटेके आओर लऽ कऽ चलै छी जे जेना सब आदमीके पता होयत जे 21 जुलाइके रवि दिन हिन्दी भवनमे मैथिलीमे भागवत गीताके विमोचन भऽ रहल यऽ, जे काजल कर्ण जी जी जे छै से ओकरा अथी अनुवादित केलथि यऽ, आओर सङ्गे सङ्ग जे छै से ब्रॉसिस पब्लिशर एंड डिस्ट्रीब्यूटर विनय दत्ता जी जे छै से ओकरा पब्लिश केलथि यऽ। आउ सब आदमीसँ बातचीत करी आओर पूछी जे एहि कार्यक्रमके केना की तैयारी चलि रहल छै आओर कतेक तरहक जे छै से हुनका सबके एहि कार्यक्रम करैके लेल जे छै से की कठिनाइ आबि रहल छै आओर कोन तरहक जे छै सहयोग सबसँ भेट रहल छनि। आउ बातचीत करै छी, अपना सबके लऽ कऽ चलै छी काजल कर्ण लग, ओहिके बाद फेर जे छै से बात करब। आउ काजल जी, अपनेके बहुत बहुत स्वागत छै एक्टिव समाज लाइवमे। और जे छै से सब मैथिल सब जे छै से बड़ा उत्सुकताके साथ जे छै से मतलब कि ई जानैके प्रयास कऽ रहल छथि जे प्रोग्राम जे हैत तकर की जे छै से रहत, केना की, किया तऽ अहाँके ऑलरेडी जे छै से फेसबुक पर जे छै से हजारों जे छै से व्यूअर छथि फेसबुक पर, और फेसबुकके माध्यमसँ जे छै से मतलब कि अहाँ अजनबी अपना आपके नहि रहल छियै, अहाँके सब जे छै फेसबुकके माध्यमसँ जानै छथि। तऽ ई जे काल्हि जे कार्यक्रम हेतै ताहिके विषयमे जे छै से केना जे छै से दिशा निर्देश रहतै आओर की केना जे छै से आओर केना की तैयारी चलि रहल छै ताहिके विषयमे दू लाइन कहऽ चाहब। श्योर, सबसँ पहिले तऽ बहुत बहुत धन्यवाद अहाँके जे हमर बर्थडे के दिनमे सरप्राइज करऽ आबि गेलहुँ। जी, बहुत बहुत शुभकामना पहिले अहाँके। हँ, विद the cake. ओहिके बाद हम हमेशासँ कभी भी हम लाइव अबै छियै तऽ हम हमेशा एकटा बात कहै छियै जे हम काजल कर्ण मैथिली दीवाके नामसँ अहाँ सब हमरा बहुत प्रोत्साहन देने छी, प्यार देने छी, आ अपन सब सब बड़ोके सादर चरण स्पर्श आ सब छोटोके बहुत सारा प्यार। आओर हम आइ लाइव यूएस सँ नहि छी, हम दिल्लीमे छी, दिलवालों की नगरी दिल्लीमे। आ दिल्लीमे हमरा आबऽके कारण हमर बहुत ही बढ़िआँ मित्र विनय दत्ता जी छथिन जे पब्लिशर छथिन, तऽ हुनकर वजहसँ हम एतऽ छी, कियाकि हम एकटा सपना देखने छलियै जे मैथिल आ मिथिलाके लेल हमरा किछु करबाक अछि आ करबे करबै। लेकिन जे कहै छै ने जे अर्जुन रहै छै जे युद्ध लड़ै छै लेकिन ओकर सारथी रहै छै कृष्ण, तऽ तहिना हमर कृष्ण एखन विनय जी छथि। हम एकटा सपना देखली, हमरा मन रहै जे मैथिलीमे अनुवाद कयल जाय श्रीमद् भगवत गीता, सौभाग्य भेटल जे हम कयलहुँ। आ एकर एकर एकटा आरो स्पेशल बात ई छै जे जते भी पिक्चर्स एहिमे यूज कयल गेल छै, हम ई कहब ओ सबटा मिथिला पेंटिंग यूज कयल गेल छै, तऽ ई पूरा ऑथेंटिक ओरिजिनल लाइक जे कहै छै ने जे प्योर मैथिलीमे इंग्लिशके एकटा वर्ड अहाँके नहि भेटत आ नहि एकटा ग्राफिक वला पिक्चर भेटत, डिजिटल पिक्चर्स। तऽ पूरा हमसब लाइक शुद्ध मैथिल आ मिथिला वला छै, सिर्फ हमर नहि छै, सबके छै। तऽ हम कहब ई जे मोनमे अवधारणा आयल छलै जे मिथिले पेंटिंग हेबाके चाही, ओहिमे ओहिमे जे छै कोनो डिजिटल प्रिंट नहि हेबाके चाही, तऽ ई कतऽसँ जे छै से कतहुसँ स्टार्टिंग हेतै ने एहन तरहक? ओ my God, अहाँ बहुत नीक क्वेश्चन पुछलहुँ ई, लाइक I really appreciate कि अहाँ हमरा पुछलहुँ ई बात। एकर कहै छै ने एकटा एकटा मनमे एकटा घमण्ड छलै हमरा हमेशासँ जे हम मिथिलानी छी, राइट? आ हमरा मिक्स मैक्स नहि चाहै छलए जे जेना अपना सबके नया पर हम देखै छियै बहुत लोग जे मैथिली स्पीकर भोजपुरी स्पीकर सब छथिन, तऽ अगर इंडियामे रहै छथिन तऽ हिन्दी बजै छथिन, नेपालमे नेपाली, विदेशमे ओ बहुत छथिन जे इंग्लिश बजै छथिन। हम not judging, हम जज नहि कऽ रहल छी। तऽ ओहि हिसाबसँ हमर दिमागमे आयल जे अगर हम मैथिलीमे भगवत गीताके अनुवाद करब तऽ हम ओहिमे प्योर, हम ओहिमे प्योरिटी राखब जे पूरा शुद्ध मैथिलीए होबऽके चाही सब चीज। आ मिथिला पेंटिंग तऽ वर्ल्ड वाइडमे फेमस छै, तऽ मिथिला पेंटिंगके भी प्रोत्साहन भेटतै, प्रमोशन भेटतै, कियाकि किताब एहन चीज होइ छै जे अमर भऽ जाइ छै, हम रही नहि रही किताब तऽ हमेशा रहतै। तऽ ताहि दुआरे मिथिला पेंटिंगके साथे ओकरा हम कथी कहै छै शुद्ध प्योर बनाबऽके लेल हम फेँट फाँट नहि केली, तऽ जे चीज मैथिलीसँ कनेक्टेड छै एवरीथिंग is there. एहिना एकर जे छै से अगला एडिशन कहल जाय या आओर कोनो एहन ग्रन्थ जे छै से ओकरा जे छै से एहिना ट्रांसलेट करैत रहबै? हँ हँ श्योर, हमर सौभाग्य हेतै। हम एक्चुअली हमसब प्लानिंग कऽ रहल छी जे मैथिलीमे पूरा हम आरो विनय जी मिल कऽ करब, तऽ मैथिलीमे पूरा एकटा सीरीज बनायल जाय जे अगर कोइ मैथिली भाषी छै, एकदम सरल अनुवाद छै, ई पूरा शुद्धवला नहि छै आ नहि मिथिलाक्षरमे छै, कियाकि हमरा अपने नहि पढ़ऽ अबैए, तऽ हम एहन हम नया जेनरेशन जे नया यूथ छथिन, हमर सबके जेनरेशन अपना सबके मालूम छै जे की महत्व छै अपन मातृभाषा या मातृभूमिके, लेकिन जे नया जेनरेशन छै से कनिक बेसी इन्फ्लुएंस भऽ रहल छथिन दोसर भाषा या हुनका सबके एहिसँ जे छै से मनोबल आओर बढ़तनि, ऊँचा हेतनि जे देखियौ। हँ, हुनके सब दुआरे। अच्छा, तऽ एगो चीज आओर पूछऽ चाहब, जेनाकि हमसब छियै मिथिलाके सब आदमी आओर अहाँ अपने रहै छियै अमेरिकामे आओर एखन जे छै से दिल्लीमे प्रोग्राम कऽ रहल छियै, तऽ ने अमेरिका चुनलियै, ने मिथिलाञ्चल चुनलियै, दिल्ली चुनलियै, ताहिके पीछा आओर कोनो अथी? दिल्ली चुनैके कारण छलै, दिल्लीमे हमरा पता अछि जे बहुत लोक अपन मैथिल सब छथिन एहिठाम। तऽ हम अहाँके कहने छली, जेना हम हमेशा कहै छी जे हमर मैथिली डिवा यूएसए के जे पेज छै ओकरा अहाँ लाइक या फॉलो या शेयर एहि लए नहि करू कि हमरा नेम फेम चाही, अहाँ एहि दुआरे करू कि बेसीसँ बेसी लोक तक हमर बात पहुँचे जे हम की कहऽ चाहै छी, राइट? तऽ हम जखन नजर दौड़ा कऽ देखलियै जे हम जे ई कऽ रहल छी, जे हम करऽ चाहि रहल छी, तऽ ओ बेसीसँ बेसी लोक तक केना पहुँचत, तऽ हमरा पता चलल जे दिल्लीमे अपन सबके मैथिल बेसी छथिन, तऽ जतऽ बेसी छथिन ओहि घानीमे ओतऽ सबके मैसेज जेतनि, सबके पॉजिटिव। एग्जैक्टली। अच्छा, एगो चीज एहिके बात कहू जे हमरा जे जेनाकि एतऽ जे छै से अहाँ अमेरिकामे बहुत दिनसँ रहै छियै, बहुत दिनसँ ओतऽ जे छै सबटा मतलब सबटा, आओर फेर अहाँ एक मतलब ओतऽसँ डायरेक्ट जे छै से फेर मिथिलाञ्चलमे रहलियै, तऽ की मतलब एहन तरहक कोनो जे छै से कोनो ओहिमे चेंजेज हेतै जे हमरा ई चीज एतऽ जे छै से बदलाव देखलियै यऽ मिथिलाञ्चलमे भेलैया, कोनो आओर बदलावके जरूरत छै, एहन तरहके मोनमे कोनो अवधारणा? देखियौ, हम जखन मिथिला अयलहुँ तऽ बहुत नीक चीज सब भेटल हमरा, प्यार बहुत भेटल, बहुत नीक नीक चीज सब हम देखलियै जे केना कऽ रिस्पेक्ट करै छै, बहुते आर्टिस्ट सब छथिन मिथिला पेंटिंगके लेल, आ बहुत एहन कट्टर लोक सब भी भेटलखिन जे अपन भाषाके लेल मतलब जी जान देबऽ वला टाइपके, तऽ ओहो नीक छलै। लेकिन साथे साथे हम एक दूटा कनिक माइनस पॉइंट नहि कहब, लेकिन कनिक हम कमी कमजोरी देखलियै ई जे कनि जेंडरिज्म पर बात होइ छै, बेटा बेटीमे भेदभाव छै, कखनो हम ई देखलियै जे जाति पाति पर लोक सब बात करै छै, तऽ ओ चीज सब कनिक हमरा हल्का ऑकवर्ड लागल अखनके नया मॉडर्नमे। तऽ हम ऑफकोर्स फ्यूचरमे ओहि सबके लेल किछु करऽ चाहबै। आगाँ जे छै से मैथिल सोचि सकैत छथि जे काजल कर्णके रूपमे जे छै से मिथिलाञ्चलके कनि आओर जे छै सौन्दर्यता जे छै से बढ़तै? आब देखियौ, सुन्दरता तऽ देखऽ वलाके नजरमे होइ छै जी, लेकिन हम एते प्रॉमिस जरूर करब जे हमरा जे भी लोक एज अ वुमेन सोचि कऽ या कम एजके छै, बच्चा छै, से सोचि कऽ अगर अंडर एस्टिमेट करै छथिन तऽ से नहि करू। भऽ सकै बहुत लोकसभ प्रॉमिस कयने हेता जे हम मिथिला मैथिलीके लेल बहुत चीज करब आ कोनो कारणवश नहि करऽ पायल हेथिन। तऽ हमरा बारेमे हम एकटा चीज कहब, हम एहन आदमी नहि छियै जे हम जे कहलियै से करबै। हम ओतबे कहै छियै जे हम करऽमे सक्षम छियै। तऽ अगर हम कहि रहल छियै जे हम किछु करबै, तऽ देखू, हम मुँहसँ नहि कहब, हम कऽ के देखेलहुँ, आ एहन एहन फ्यूचरमे अहाँ सबके बहुत न्यूज सब। नहि, बहुत बढ़िआँ बात छै ई। अच्छा, काल्हि जे प्रोग्राम हैत आओर दर्शक तब सबके, तऽ दर्शक सबके जे छै, ओना तऽ काजल कर्ण जे छै से कतेक बेर जे छै से लाइव आबि कऽ दर्शक सबके बजेलखिन यऽ आ बहुत, तऽ आब जे दिल्लीमे जे काजल कर्ण आबि गेल छथिन प्रोग्रामके तैयारी करै लए, तऽ केना जे छै से अपना भाषामे केना जे छै से आओर अपना शब्दसँ केना जे छै दर्शक सबके बजबैके प्रयास करथिन? देखियौ, एहि लए तऽ हम सोचबे नहि केलियै, कियाकि तऽ हमर घर छै। जब हम विदेशमे रही, अहाँ सब हमर एकटा प्रोग्राम देखने हैब जे न्यूयॉर्कमे हमसब केने छलहुँ, ओहिठाम पूरा विदेशी छलए, 98% जस्ट विदेशी सब छलए। तब तऽ हम ठाढ़ भऽ कऽ मैथिलीमे बाजि कऽ ओकर सबके ट्रांसलेट कऽ कऽ कहलियै। तऽ ई तऽ हमर घरे छै, घरमे बेटी आओर हम बेटी छी एहिठामके, तऽ हमरा सोचऽके जरूरत नहि छै। प्री स्क्रिप्टेड किछो नहि छै, जे मनमे एतै से कहबै आ मैथिलीए कहऽके छै। आओर काल्हिके प्रोग्रामके बारेमे हमरासँ बेसी, हम तऽ you know behind the सीनके आदमी छी, हम तऽ सीधे लिख कऽ दऽ देलियनि, हमर सबटा सम्हारैवला विनय जी छथिन, तऽ काल्हिके प्रोग्रामके बारेमे तऽ उएह नीकसँ कह सकता। एक बेर अहाँके तैयो अहाँ जे छै अपना शब्दसँ जे जे छै से आमंत्रित करऽ चाहबनि। हँ, श्योर। तऽ हम काजल कर्ण, मैथिली डिवा यूएसए, दिल्लीमे छी, अहाँ सब लग छी। जे दिल्लीमे छथिन से प्लीज काल्हि आउ। काल्हि 21 जुलाई, एज अ बर्थडे गिफ्ट, अहाँ सबके प्रेजेंस हमर बर्थडे गिफ्ट हेतै, हम माँगि कऽ लऽ रहल छी। तऽ अहाँ सब सबगोटे आउ, सादर आमंत्रण अछि, निमंत्रण हमरा तरफसँ, हमर पूरा टीमके तरफसँ। ई भऽ रहल छै हिन्दी भवनमे काल्हि 4 बजे साँझसँ। आईटीओ मे हिन्दी भवनमे भऽ रहल छै ई कार्यक्रम। आओर जे छै से आओर एतऽ ओहिके बाद जे छै से आउ हमरा सबके बीचमे जे छै से एहि किताबके जे छै से शब्दमे जे छै से परिवर्तन, जे हिन्दी शब्दसँ मैथिलीमे जे ट्रांसलेट केलखिन यऽ, अनुवाद केलखिन यऽ, काजल कर्णी जी, जिनकासँ बात करेलहुँ हेँ, आओर एहि चीजके जे छै से पेपर पर जे उतारलखिन यऽ, जे सौन्दर्यता बढ़ेलखिन यऽ, जिनकर पब्लिशिंग छनि, ओ जे हमरा सबके बीचमे विनय भूषण दत्ता जी हमरा सबके साथे छथि। आउ, हम एक बेर हुनको जे बात करायब आओर जे छै से एहिमे कतेक प्रयास हुनकर छनि आओर कतेक अथी से एक बेर बातचीत करी। आओर एक बेर विनय जी जे छै से चाहै छथि जे काजल जीके एक बेर जे छै से दिल्लीमे स्वागत करऽ चाहै छथिन। जी विनय जी, पहिले अहाँ सब अपन जे छै से पूरा अथी करू। Thank you so much. Ji. जी बैसि जाउ। अच्छा विनय जी, अपनेके बहुत बहुत स्वागत छै। अहाँ तऽ जे छै से पूरा दिल्लीमे रहि कऽ सबटा मेहनत केलियै यऽ एहि कार्यक्रमके लेल आओर सबटा किछु, तऽ ई जे अहाँ जे छै से अहाँके ई जे छै अनुवाद कऽ कऽ भेजलथि आओर फेर ओकरा अहाँ जे छै से किताबके रूप देलियै आओर ओकर पूरा अथी तैयार केलियै, तऽ एहिमे जे छै से अहूँके मोनमे अपन मैथिली संस्कृतिके बारेमे जे छै से आयल होयत आओर बहुत अवधारणा मोनमे होयत, तऽ की केना केना की कठिनाइ आयल, छोट शब्दमे जे छै से एक बेर हम अहाँसँ चाहब जानैके प्रयास जे अपन सबटा किछु जे छै से राखऽ चाहबै जे दर्शक छथि हुनका। संजीव जी, सबसँ पहिले अहाँके धन्यवाद आओर काजल जीके बहुत बहुत शुभकामना। आइ हिनकर जन्मदिन छनि आओर काल्हि जे छै हमसब किताबके लॉन्च कऽ रहल छी, सबके मालूमे अछि। अहाँ जे कहलियै किताबके केना हमसब ई कऽ रहल छी, की सब, देखियौ की छै, एगो माइंड सेट होइ छै हमरा ई करबाक अछि, लेकिन कैपेसिटी अहाँके पास नहि अछि। एगो ई चीज होइ छै, माइंडमे छै लेकिन कैपेसिटी नहि अछि। एगो होइ छै कैपेसिटी अछि लेकिन माइंडमे नहि छै। तऽ हम जे छलहुँ हेँ ई दिमागमे छलै कि हमरा ई काम करबाक अछि, but I am not a writer, हम एगो लेखक नहि छी, हम तऽ प्रकाशक छी, लेकिन एकरा उतारैके केना छै, तऽ हमरा एगो सहायताके जरूरत छलै जेकि ओ किताबके रूपमे हमरा कोइ दिया जेकरा हम ई जन जन तक पहुँचा सकी। तऽ एहि क्रममे एहि बातमे हम एकटा ऐड करऽ चाहब, एकटा ऐड करऽ चाहब। बहुत ही मतलब संजोग होइ छै कि हम भगवान पर बहुत विश्वास करै छी ई सेंसमे, कियाकि जखन हम जे मनमे आयल हमरा ई बात आओर जखन हम स्टार्ट केलियै, जस्ट 3-4 टा अध्याय मात्रे लिखने रही, तऽ इंस्टाग्राममे हम एकटा पोस्ट रखने रही, तऽ ओहिमे ई लाइक केलखिन आ कमेंट केलखिन। तऽ हम यूजुअली बहुत लोकसँ मैसेज करै छथिन, घमण्डसँ नहि, लेकिन हम बहुते लोकके रिप्लाई नहि करऽ पबै छी। कथी भेलै हमरा दिमागमे I don't know, हम हुनका रिस्पॉन्स केलियै, तऽ बादमे पता चलल जे पब्लिशर छथिन। तऽ हमरा जेना होइ छै ने मनमे लोक कहै जे हम एहने जेन्युइन आदमी चाहै छलियै जे एक्चुअलीमे किछु करऽ चाहैए, जे हेल्प करत हमरा मैथिलीमे। तऽ हम 5-6 टा अध्याय मात्रे लिखने रही, तऽ हुनकासँ हम बात केलहुँ जे देखियौ हमरा हम एहन एहन हमर कॉन्सेप्ट अछि, आ कॉन्सेप्ट केहन अछि जे हम मैथिलीमे अनुवाद करऽ चाहै छी, प्लस ओहिमे मिथिला पेन्टिंग राखऽ चाहै छी, अहाँ सोचै छी अहाँ कऽ सकबै हमरा एहिमे हेल्प? आ एकेटा इएह नहि, हमर आओर 3-4 टा पब्लिशर सभ रहथिन हेल्प करऽ ला रेडी। लेकिन जखन हिनकासँ बात केलियै ने तऽ ओ प्योरिटी देखलियै कि हम अहाँके अब हम एकटा अलग जे छै से पहचान जे छै से, आओर शब्दमे नहि कह सकै छी, ई जेना होइ छै ने जे भगवान जुड़ा दै छथिन, तऽ हम एकटा प्योरिटी हिनकामे देखलियै, ईमानदारी देखलियै जे हँ ई झूठ नहि बजै छथिन, आओर he is somebody I can trust and I mean it, I can trust. नहि तऽ हम यू एस सँ एबे नहि करितियै, यू एस आबयके रीजन उएह छलै। हुनकासँ एलियै, हुनका पूरा हमर प्लान मालूम रहै जे हम कहिया तक कते लिखलियै यऽ, की करबै, एंड he agreed. मतलब हमर सोच आ हिनकर सोच एतेक मिल गेलै ने, आ ओहिके कहबै फल छै, ओहिके फलस्वरूप जे छै से ई सबटा जे छै से सामने एलैया। विनय जी, अपना शब्दसँ जे छै से एक बेर जे दर्शकगण जे छै से हिन्दी भवनमे हुनका बजाबऽ चाहबनि तऽ एक शब्दमे। बिल्कुल, जेना काजल जी कहलथि, ई पार्टिकुलरली काजल जीके किताब नहि छनि या बीइंग अ पब्लिशर ई हमर किताब नहि अछि, हम सिर्फ पूरा मिथिला और मैथिली के डेडिकेट कऽ देने छी, किताब समर्पण कऽ देने छी, मिथिलाके धरोहर छै ई। तऽ हिन्दी, इंग्लिश, तमिल, तेलुगु बहुत सारा लैंग्वेजमे किताब ऑलरेडी आबि चुकल छै भगवत गीता, श्रीमद् भगवत गीता। आओर हमरा जहाँ तक नॉलेज अछि कम सम्पूर्ण भगवत गीताके ई पहिल शायद मैथिलीमे ट्रांसलेशन हेतै। हम अगर नॉलेज नहि अछि तऽ माफी चाहब, अगर हेतै तऽ ठीक छै, ओहिके लेल हमरा ओहि अथी नहि अछि, लेकिन हमर सबके प्रयास अछि कि किताबके जन जन तक पहुँचाबी। ताहि दुआरे हमसब एकरा किताबके बढ़िआँ गेटअपमे देने छी और सरल मैथिलीमे हमसब लिखने छी ताकि लोक पढ़ै तऽ ओ चीजके समझै। सिर्फ लिखनाइ और छपनाइ बड़का बात नहि छै। हमसब किया लिखलियै, कारण एतबे छै कि किताबके जे इसेंस छै, किताबके जे मूल्य छै, ओ हरेक हमर सबके जे सामान्य वर्गके लोक छथि या हायर प्रोफाइलके लोक छथि, सबके लग बराबर तरीकासँ पहुँचै और सब ओ चीजके समझैत और अपना जीवनमे उतारैत। हिन्दी भवनमे हेतै कार्यक्रमके तय कर हिन्दी भवन ITO 21 जुलाई। हमसब आग्रह करै छी सब के कि अहाँ सब आउ और ई प्रोग्रामके सक्सेस बनाबू। Not for Vinay Datta, not for Kajal ji, not for active Samaj, but for Mithila and Maithili. हम सब कोइके आग्रह करबै एक बेर जरूर ई प्रोग्राममे आबि कऽ प्रोग्रामके सफल बनबियौ। जी जी, बहुत बहुत धन्यवाद अहाँ दुनू आदमीके। एना छै जे जेना एखन विनय भूषण दत्ता जीसँ बात केलहुँ आओर काजल जीसँ बात केलहुँ, तऽ एक बेर हम संजीत चौधरी, अहाँ सबके फेरसँ एक बेर जे छै से आग्रह करब जे ई मिथिला मैथिलके प्रोग्राम अइ, आओर जाहि तरहसँ जे छै से मातृ ऋण आओर पितृ ऋण आओर कतेक एहन चीज छै जे ओहि ऋणके जे छै से नहि चुकता भऽ सकै छै आओर नहि चुकायल, तेनाहिते मातृभाषाके ऋण जे छै सेहो कहियो नहि चुकता भऽ सकै छै। तऽ ओहि ऋणमे हँ, लेकिन ई भऽ सकै छै जे मातृभाषा जे अहाँ सबमे एगो ऋण चढ़ल छै, तऽ ओकरा जे छै से एहि तरहसँ जे छै से ओकरा आओर बढ़िआँसँ ओहि ऋणके जे से कनि कम कऽ सकै छियै। तऽ एक बेर सब आदमीसँ आग्रह करब जे एक बेर सब आदमी हिन्दी भवन ITO 21 तारीखके रवि दिन 4 बजे जरूर पहुँची, आओर ओतऽ जे छै से श्रीमद् भागवत गीताके मैथिलीमे विमोचन हैत, सङ्गीतके कार्यक्रम हैत, आओर सङ्गे सङ्गे जे छै तमाम जे छै से मिथिला मैथिलके जे गर्वान्वित करैवला उच्च पदाधिकारी पर बैसल छथि, बहुत बढ़िआँ लोकसब जे छै से आबि रहल छथि, सबसँ आबैके मौका भेटत। एहि शब्द सबके सङ्गे समाप्त कऽ रहल छी, धन्यवाद। जी जी, एकटा चीज ऐड करब, बिना ई ऐड केने ई सेशन खतम नहि भऽ सकैए। जी। तऽ हम अहाँ जखने अहाँ मातृ ऋणके बारेमे गप केलियै, तऽ हम हमेशा इहो कहने छियै जे मातृ वर्ड छै ने से सिर्फ मातृभाषा आओर मातृभूमिके आगूमे मातृ अबै छै। मातृ खाना, मातृ सुतनाइ किछु नहि होइ छै, मातृभाषा आओर मातृभूमि। तऽ अगर अहाँ मातृभाषाके अगर पकड़िके चलै छियै तखने हम मातृभूमिके बारेमे सोचबै, आ ओहि प्यारमे हम US सँ मिथिला तक आबि गेलहुँ। आ लास्टमे हम अपन लाइन जरूर कहब जे मिथिलाके नारी कतबो मॉडर्न तैयो संस्कारी, दुनियाके कोनो कोनामे रही अपन मातृभाषासँ जरूर प्रेम करी। देखियौ, कैमराके सामनेमे जे छै ने से कतेक होइ छथिन जे अपना भाषाके जे छै से छुपाबैके प्रयास करै छथिन, लेकिन जेना देखलहुँ जे हम धन्यवाद दऽ देलहुँ सब आदमीके, जे छै से अथी कऽ देलहुँ, लेकिन ओहिके बावजूदो जे छै से फेरसँ हमरा धन्यवाद दोबारा देबऽ पड़ि रहल अइ अहाँके। ई देखियौ, मिथिला आओर मैथिलीके प्रति एगो प्रेम एगो अलग रूपमे जे छै से दर्शा रहल यऽ। एतऽ हमरा सबके बीचमे मुरारी जी जे छै, मुरारी मैथिलके नामसँ जे छै से मुरारी एम झाके नामसँ प्रसिद्ध छथि, आओर मिथिला यूथके नामसँ जे छै से संस्थामे जे छै से पदाधिकारी छथि, आओर ओहो जे छै से एक बेर चाहता जे अपना सबके इन्वाइट करैके। मुरारी जी, एक बेर जे छै से अपनेके बहुत बहुत स्वागत छै, आओर एक बेर जे छै से 2 शब्दमे। सबसँ पहिले तऽ मैडम दिल्ली आयल छथि, तऽ दिल्लीके आयल छथि ताहि दुआरे स्वागत करै छथि, किएक तऽ दिल्लीमे हमसब रहै छी आओर दिल्ली USA से अयला तऽ अतिथि भेला। आ दोसर हिनका बर्थडे छनि, तऽ बर्थडे के हम शुभकामना बधाई देबऽ चाहै छी। मैडम, अहाँ स्वस्थ रही, खुश रही, हमर इएह प्रार्थना अछि, इएह शुभकामना अछि। जी मुरारी जी, एक शब्दमे जे छै से अपन। जी जी जी, अहूँके हैप्पी बर्थडे। बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। देखियौ, संजोग एहन छै जे हमरो बर्थडे अछि तऽ खुश हम छियै, लेकिन पैघ एहि दुआरे हम खुश छी जे एगो मैथिलानी स्टार जे छथि हुनका बर्थडेमे हमरो स्वभाव पहुँचैके स्वभाव भेटल, ताहि दुआरे खुशी बुझा रहल अछि। जी जी, एक बेर जे छै से अपील करबनि जे दर्शक लोकनिक छथिन जे ITO पहुँचथि, अहाँ अपना शब्द। जी जी, सब आदमी कहि देला जे रवि दिन 4 बजेसँ ITO दिल्लीमे गीता भागवतके जे काजल जी मैथिलीमे अनुवाद केलथि तऽ तकर लॉन्चिंग छै। हमरो तरफसँ अहाँ सबके आग्रह करै छी, विनम्र निवेदन करै छी, अहाँ सब रवि दिन छै, आओर कतहु नहि जाके या पहिले काज निपटाके जरूर 4 बजे पहुँची। एहि कार्यक्रममे अहाँ सब पहुँचबै तऽ हमर सबके जे मेहनत काफी दिनके छै, विनय जीके जे मेहनत छनि, संजीव जीके जे मेहनत छनि, आओर अपन सबके तमाम अतिथि जे छथि, काजल जीके जे मेहनत छै, आओर मेहनतसँ ओ अनुवाद केलाह, तऽ अहाँ सब पहुँचबै तऽ ओ आशीर्वाद भेटतै, आओर बर्थडे सेहो छनि, ओहो ओकरो आशीर्वाद भेटतै। जी बहुत बहुत धन्यवाद। देखबे केलहुँ सब लोकनिक जतेक एहिमे कार्य कऽ रहल छथि सब अपना अपना शब्दसँ अहाँ सबके जे छै से रिझाबै छथि। अहाँ सब जे छै से जरूर एहि शब्द सब पर ध्यान देबै, आओर जरूर जे छै से सब आदमी जे छै से एहि कार्यक्रममे पहुँचियौ। आइ अगर मिथिलाके ओ दिन एलैए जाहिमे मिथिला मैथिलके आगाँ बढ़ाबैके लेल अलग अलग तरीकासँ, जरूरत नहि छै जे हम राजनीतिज्ञ छी या हम कोनो एहन चीज परमे छी तखने मिथिला मैथिलके बढ़ा सकै छी। मिथिला मैथिलके बढ़ाबै लए मिथिला मैथिलमे रहिकऽ आओर मिथिला मैथिलके हर चीजमे मैथिलीमे परिवर्तन कऽ देनाइ, ओनाहितो जे छै से मिथिला मैथिलके प्रमोशन हेतै। तऽ एहि सब शब्द रूपसँ जे छै से अपने सबके जे छै से एक बेर जे छै से फेरसँ धन्यवाद देबऽ चाहै छी, आओर सब आदमीके जे छै से अथी करै छी, आओर एहि कार्यक्रममे जे छै से बहुत बढ़िआँ जे छै से बहुत अथी रहत। आओर हम तऽ जे छै से अहाँ सबके बहुत हमर सबके जे कहल जाय जे बहुत बड़का अतिथि, आओर अपने सेहो अबियौ सर। हमरा सबके बीचमे जे काजल जीके जे छै से माँ आओर पिताजी जे छै से दुनू आदमी आयल छथिन, तऽ हालाँकि जे छै से हिन्दी सबमे आओर दिल्ली सबमे शब्द जे छै से ध्यान करबै एक बेर जे दिल्लीमे पापा आ डैड परमे जे छै से कहानी खतम भऽ जाइ छै। मिथिलाञ्चलमे जे छै से बाबूजी जे छै से बहुत फेमस छै। तऽ बाबूजी आ माँ जे छै से सेहो आयल छथिन काजल जीके, तऽ एक बेर हुनका सबसँ शुभकामना सन्देश जे छै से लै छी आओर बात करबै छी। जी अपनेके सर बहुत बहुत स्वागत छै। सबसँ पहिले जे छै से दिल्लीमे अपनेके बहुत बहुत स्वागत छै, आओर एहि तरहक जे छै से ई कार्यक्रमके लेल कतहु ने कतहु अहाँके सेहो जिज्ञासा जे छै से एहिमे जुड़ल छलैए, तऽ एहिके लेल अहाँके धन्यवाद देबऽ चाहै छी हम सम्पूर्ण दिल्लीवासीके तरफसँ जे मैथिल छथि हुनका तरफसँ। आओर सर अहाँसँ चाहब जे अहाँ एहि कार्यक्रम परमे दू शब्द अपन जे छै से रखबै। जी जी जी। हम की कहू, वास्तवमे बहुत खुशीके बात छै अपन मैथिली भाषाके प्रमोट अथवा प्रोग्रेसिव करऽके लेल आ बेटी एहि कार्यमे लागल है, ताहिके लऽ कऽ बहुत बहुत बेटीके धन्यवाद। जी जी, बहुत बढ़िआँ बात कहलखिन यऽ। आओर आउ माँके ममता आ बेटी जे माँके प्यार करै छथिन, एहि बीचके जे बात छै तऽ एकटा शब्द जरूर जे छै से सुनबाबैके प्रयास करब। अपनेके बहुत बहुत स्वागत छै दिल्लीमे, आओर अपने सब जे छै से बहुत दूरसँ जे छै से प्रयास कऽ कऽ एतऽ तकके पहुँचलियै यऽ, तऽ एक बेर दू शब्द जे छै से अपनेसँ चाहब जे सब आदमी। सबसँ पहिले तऽ अपनेके हम धन्यवाद करै छी विनय जीके, बाद कथी हुनकर नाम भेलनि संजीव चौधरी जीके, विनय दत्त जीके आओर मुरारी जीके, सबके धन्यवाद करै छी। ओ बाद हम अपनाके बहुत गर्व महसूस करै छी कि जे संस्कार हम अपना बेटीके देने छलियै ओ संस्कार आइ देखा रहल अछि, आओर मैथिलीमे भगवत गीताके जे अनुवाद केलकै ताहि लेल हम बहुत खुशी छी। आओर सबसँ आग्रह अछि जे आबिकऽ कनि अहूँ सब ओकरा बढ़ावा दियौ, एहि बातके यानी मैथिलीके बढ़ावा दियौ आओर आशीर्वाद अपन बना कऽ रखियौ जे आओर आगू आगू मैथिलीके लेल कोनो काम कर सकै। जी बहुत बहुत धन्यवाद। देखियौ सबसँ बड़का बात छै, बहुत बढ़िआँ बात सब कहलखिन यऽ, आओर एहि सब जे छै से अहाँके सन्देशके साथे एकटा सन्देश देबऽ चाहब, अहाँ चाहे अमेरिका जाउ, लंडन जाउ, कतहु जाउ, कतहु की भाषामे ओतऽ विलुप्त भऽ जाउ, खूब जे छै से अपना आपमे ओतुका भाषाके उतारि दियौ, लेकिन मिथिलाके आओर मैथिलीके जे छै से अपना अन्दरमे संजोगि कऽ राखू, आओर जखन समय पड़य तऽ ओहिना ओकर जे छै से खुशहालीके साथ ओहि भाषाके जे छै से जरूर अपना इस्तेमालमे लाउ, आओर मिथिला मैथिलके जग जगमे जाकऽ जे छै से ओकर बढ़ाउ चढ़ाउ। जय मिथिला, जय मैथिली।